बंसी शाह एंड सन्स। एते छेना निकलि जाइ छै एक दिन में अंदाजा 2.5 क्विंटल डेली। मतलब छेना सबसँ प्रसिद्ध छै, हम कहि सकै छी मधुबनी दरभंगा दुनू जिला में। भेट गेल हमरा फाइनली छेनो। इम्हर के दुकान लेल अगर सीएम अहाँ लग आबि गेलै खाय लेल तऽ बहुत बड़का बात होइ छै। देखियौ बसहा के लऽ जा रहल छै। 3टा सींग 3टा आँखि, पैर छै मतलब ऊपर में। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अहाँ देख रहल हैब जे हम फेर कनी कपड़ा लत्ता ढंगर पहिर लेलियै ये। तऽ हम जा रहल छी बेनीपट्टी, और बेनीपट्टी में एकटा छथिन बंसी शाह, जिनकर छेना मतलब ओकरा गुलाब जामुनो कहै छै, लेकिन ओतऽ ओ छेनासँ प्रसिद्ध छै। और ई जे छै ने छेना बंसी शाह जी के, ई पूरा मधुबनी दरभंगा जिलामे फेमस छै। कहि सकै छी जे मिथिलामे एकर टक्करमे कोइ नहि छै, कियाकि इएह टा एकटा दुकान छै जाहिपर चीफ मिनिस्टर साहेब अपने आबि कऽ गुलाब जामुन ग्रहण केने छथिन। तऽ चलू सीधा लऽ चलै छी अहाँ सबके बेनीपट्टी बंसी शाह जी के दुकानमे। अरेरसँ जे धगजरी जेबै तऽ बीचमे ई रोड पड़ै छै। ई रोड एहि दुआरे देखा रहल छै, गाछ देखियौ कते सुन्दर छै, गुफा जेना बनि गेल छै। मतलब ऊपरसँ रौद नीचा तक नहि आबि सकैए। देखियौ गुफा सनके लगै छै देखैमे ही सुन्दर एकदम। साँझ के समय सूर्यदेव के अस्त के समय भऽ गेल। देखियौ बसहा के लऽ जा रहल छै। 3टा सींग छै एकटा के देखा रहल है, आ एकटा के कंधा पर पैर छै दूटा। देख रहल छियै ओ एतऽ रखने छै, एतऽ रोकि कऽ एतै रुकबै तऽ हम रुकि कऽ देखबै। तऽ हिनकर सबके स्टॉपेज छै। देखियौ बच्चा कते सुन्दर लागै छै। ई गाय के 6टा पैर छै, बच्चा एकर 6टा पैर छै, 1 2 पाछू में 4टा। एक आत्मा दो शरीर। कथी कहै छै एकरा? एक आत्मा दो शरीर। एक आत्मा दो शरीर। हाँ बहुत। देखियौ अभी तऽ इएह सब बुझथिन ई भाषा। हम आओर देखै छियै उम्हर जाकऽ। ई देखियौ भैया जकर पैर छै मतलब ऊपर में। काल्हि रहिका दिस सेहो गेल रहथि, आइ हम इनका एम्हर देखलियनि हँ। एकटा आओर छै, एकरे छै 3टा सींग 3टा आँखि। यौ आँखि कहाँ छै तेसर? हाँ 3टा सींग 3टा आँखि। देखियौ देखिए ना बीच में। हाँ हाँ देखा गेल। कतऽ से एलियै अहाँ सब? रहै कतऽ छी? नासिक के। नासिक के छियै। ओकरो की छै स्पेशलिटी? उनको 6 पाँव। 6 पाँव है उनका। देखियौ इहो में 6टा पैर, इहो में छै 2 2 4टा छै एहिमे। 6टा कहाँ छै? हाँ 2टा है। वेट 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 मारै लए आबै छै। देखियौ 6टा पैर एतौ छै। सब सबटा एही तरह गाय रखने छै, मतलब स्पेशल कॉमन एकोटा नहि छै। हुनका सबके गाड़ी छनि जाहिपर लऽ कऽ जाइ छथिन और मतलब लोक सबके दर्शन वगैरह करबै छथिन। 4-5टा गाड़ी छनि हिनकर सबके। खाना पीना एनाहे रहऽ पड़ै छै सबके, किछु ने किछु चाही जीवन यापन ले, बस इहो सब कऽ रहल छथि। चलू आब अहाँ सबके बेनीपट्टी लऽ चली बंसी शाह। बेनीपट्टी पहुँच गेलहुँ हेँ, मतलब बेनीपट्टी के सीमा के अंदर आबि गेल छी हम, से कहि सकै छी। बेनीपट्टी के अंदर घुसि चुकल छी आब। और ई जगह छै समसारि पोखरि, एहि जगह के समसारे पोखरि कहल जाइ छै बेनीपट्टी में। समसारि पोखरि सेहो देखा दै छी अहाँ सबके, कियाकि बेनीपट्टी बहुत प्रसिद्ध छै। ई सामने जे पोखरि देखा रहल है इएह छै समसारि पोखरि। बेनीपट्टी आबि गेलहुँ हँ। बेनीपट्टी में लगले लगले चौक सब छै, 3-4टा चौक छै, इंदिरा चौक, विद्यापति चौक, बाकी हमरा जानकारी नहीं होते। बेनीपट्टी थाना भऽ गेल अहाँके, ओकरा बोर्ड लागल है बेनीपट्टी थाना, जिला मधुबनी, पुलिस थाना बेनीपट्टी। पहुँच गेलहुँ हैं बेनीपट्टी इंदिरा चौक। तो बेनीपट्टी बंसी शाह के दुकान पहले वही कात रहे रोड के, अभी नया कंस्ट्रक्शन है Bansi Shah and sons, just opposite. मतलब पहले जाता रहे, पहले रहे साइड, अब के सीधा अपोजिट। आ मिठाई के डिब्बा रखने छथिन भाईजी भरि कऽ। की भेलो आइ भैया छेना छै कि नहि? आइ छै बस कनि चाही, मतलब कनिके चाही, लेकिन छै कतऽ। बनि कऽ राखल छै। मतलब छेना सबसँ प्रसिद्ध छै, हम कहि सकै छी मधुबनी दरभंगा दुनू जिलामे। नीचो राखल छै, उमर भैया पैक कऽ कऽ सेहो रखने छथि जे कस्टमरके दिक्कत नहि होइ, जल्दी जल्दीमे स्पीडमे। मेन आइटम इनकर इएह छै। ओ फोटो कतऽ छै नीतीश कुमार वाला, कतऽ लगेने छै? ओहि दुकानमे लागल छै ने दुकानमे, ओहिमे जाकऽ ओहिमे जाकऽ हम कऽ लेबै शूट। एम्हर आब तऽ बहुत बेसी आइटम राखऽ लगलै तऽ मतलब बेनीपट्टीके टॉप दुकान छै ई, लेकिन इनकर मेन फेमस वएह छनि। भैया सीएम वाला फोटो ओहिमे छै, ओहि साइड वालामे? आँय तऽ ओहि कात अहाँके ओ दुकानमे जाकऽ देखबऽ पड़त। अखन फोटो नहि अनलखिन हेँ। एहि कात पुरनका दुकानमे आबि गेलियै, हौआ छै फोटो लागल। नहीं नहीं भैया अहाँ ओहि लए टेंशन नहीं लिअ, हम कुछ कहलियै। ई छनि जे आयल रहथिन जे सीएम साहब, अहाँ हमरा पूरा पहचानैत है। हाँ हाँ वएह तऽ ओहो वीडियो एकरो देखबै आप। सामने देख सकै छियै फोटो लागल छै, नीतीश कुमार छथिन, मतलब जे अखनो सीएम करेंट सीएम इएह छथि। ई आयल रहथिन एहि दुकान पर, और मतलब इम्हर के दुकान लेल अगर सीएम अहाँ लग आबि गेलै खाय लेल तऽ बहुत बड़का बात होइ छै। जिनकर दुकान छनि मतलब हुनकर ओ सब भैया छथि, और सामने नीतीश कुमार जी क्लियर देखा रहल हँ सब गोटाके। एक आबे दुकानमे से उठि गेल छै सबटा सामान सब, ओतऽ ओहि कात सबटा होइ छै, तऽ ओतहि लऽ चलै छी और देखबै छी बाकीके चीज सब। बंसी साहब पर आयल रही तऽ इहो सब। अहाँ सब बेनिएपट्टीके छियै ने प्रॉपर? इम्हर आबि जाय, इम्हर नहि देखाइ पड़ब, मुँह पैघ छै। वीडियो केहन लगै छै अहाँ सबके? मन लागै छै ने? सबसँ नीक वीडियो कोन छै? मैथिली वीडियो सबटा टॉप छै। चल बंसी साहब लग सेहो भेट गेल। भैया एखनो फ्रीए नहि होइ छथिन, हरदम काउंटर पर लोक रहिते छै, देखियौ वेटिंगमे छै, कखनो फ्री नहि भऽ सकै छै। ई कतऽ गुलाब जामुन के पैक करै छै हो भाईजी? गुलाब जामुन नहीं पैक करै छियै? के छथिन मनोज? मनोज किनकर नाम छै? इम्हर आइयो मनोज भाई, इम्हर ओना अहाँके नाम बड़ कॉमन है। इम्हर मनोज, हाँ खायके तऽ बेसी इच्छा भऽ जाइ छै, तते छै जे गिरा जाइ छै 2-3 किलो एक बेरमे। मनोज भैया कनि एक सेकंड अहाँ अपन समय दे, कते छेना निकलि जाइ छै एक दिनमे अंदाजा? 2.5 क्विंटल डेली। आ लगन तगनमे? माले खत्म भऽ जाइ छै, दूध नहि भेट पाबैया, लेकिन 2.5 क्विंटल डेली निकलबे करतै। हम जूम कऽ कऽ देखा दी, अखनो एते छै स्टॉक। भेट गेल हमरा फाइनली छेनो। डाइट पर छियै लेकिन 4टा खेबे करबै, कियाकि गुलाब जामुन कमजोरी छै। चम्मच तम्मच हमरा खायल नहि होइया। अल्टीमेट मुँह में देलियै 1 सेकंड में गायब। अल्टीमेट काफी बढ़िया छै, क्या नाम छै, कियाकि क्वालिटी छै। पहिले चारू खा ली तकर बाद आबू। चारू घी देलियै, बतबै छी। और देखियौ ई नीचाँमे जे हिनकर छनि सिटिंग जोन, जतऽ लोक सब पैसे कऽ खाइ छै। ई 2 आदमी अगर अहाँ आयल छी बस तऽ ओहि लेल छै, और एहि साइड अगर अहाँ 4 आदमी आयल छी। देखियौ फुली एसी और फिनिशिंग देख सकै छियै, लाइट्स वगैरह कते बढ़िआँ लगेने छथि, टाइल्स पूरा लागल छै, मतलब पूरा फिनिश्ड नीट एंड क्लीन एकदम। ई नहि जे खाली नाम छै, काजो छनि सरकारके एकदम 1 नम्बर। 5:45 भऽ गेलै यौ, 5:45 भए गेल। समोसा लिट्टी सब खाउ, लेकिन फेमस हिनकर सबसँ प्रसिद्ध जे ई दुकान भेल छै ओ छेना। फर्स्ट फ्लोर सेहो लऽ चलै छी अहाँ सबके। देखियौ कते सुन्दर ई मतलब फिनिशिंग देखियौ कते नीक। बेनीपट्टी लेल ई अहाँके रेस्टोरेंट छनि हिनकर भैयाके, बहुत बढ़िआँ भैया। ई रेस्टोरेंट एरिया छै। ई अगर अहाँ फैमिली लऽ कऽ आबै छी तऽ प्राइवेसी अगर चाहै छी तऽ प्राइवेसी लेल बढ़िआँ छै। फिनिशिंग काफी सुन्दर लागि रहल छै, मतलब फैमिली रेस्टोरेंट पूरा प्रॉपर छै, लाइटिंग वगैरह एकदम परफेक्ट, सिटिंग जे छै सिटिंग अरेंजमेंट एकदम परफेक्ट छनि हिनकर। सफाई पर पूरा ध्यान देने छथिन भाई साहब। ई अगर प्राइवेसी अहाँ चाहै छी तऽ प्राइवेसी लेल ई बेसी बढ़िआँ छै। हाँ हाँ देखे दे भैया, देखै छियै पिज्जा उपलब्ध है, धिया पुता के बुढ़बै के पूरा रास्ता, काउंटर वगैरह है। करै छी की करै पिज्जा? हाँ हाँ, ई बच्चा सबके बुढ़बै ला ई सब ठीक छै। काफी सुंदर लागि रहल छै इंटीरियर। पिज्जा डिलीवरी करबै ने यौ? होम डिलीवरी घरो पर वाला बच्चा के बुढ़ा दै के छै। ठीक छै। हाँ के नहीं नहीं, हम नीचे तक ठीक से भैया। अपने तक ठुसबे केलहुँ हैं, 1 किलो घरो ले लेलियै है। चलू।